आशा। रुको रुको सामने निकल। कथी है? कनी ई कथी नजर करै लागि छी? जेतै, ताहि दुआरे कनी काला टीका लगा दियै। बाप रे बा, जतेटा के बेटा नहीं है, अपने नहीं छियै, नजर के लगायत ओकरा पर। नीक बात है टीका लगा देलकै से। तो लोकना डोकना छै हे, तेहन हालत कऽ देबौ ने सुगर जकाँ रहिए, सु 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 करैत रहिए। समधिनी से मजाक नहि करू रा। नहीं मजाक कर। चुप नहीं आई बड़ा बाजी छी तो। ये कते बार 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 कहने छी, चुपचाप विध कराओ ना, लड़की के उठाओ ना, फेरा लियौ ना। अच्छा ठीक है, हेबे करते बियाह ना बेटी, उठ जाओ। उठो अंशा। जल्दी करेबी त ठीक रहतै ना। तो शांत रह, लोल अपन बंद केने रह। हमर बेटी के जम्मे विध बुझल है। हाथ का कलश दही, हाँ घूमो। कलश दियौ ना, ऊपर लेट यही राखियौ ना। ढहलेलबी है ढहलेलबी। हाँ दुल्हा सरकार उठ जा, आ समधिनी यहाँ कनी कात भऽ जाओ। समधिनी के जे देखै छियै तऽ हमरा ठट्ठा करऽ के मन होइया। लिअ न माय, आब तऽ अंशा के बियाह भऽ गेली ने, आब ठट्ठा करऽ सकै छी की? कैला नहि करऽ सकबै? आँय बेटी, घूमो घूमो कते कते घूमो। हाँ फुलाबरिया में एला भगवान, चलू सख। समधिनी गीत गाउ ना। गाबै तऽ देख छी, आब नहि सुनाय तऽ हम कथी करू? लड़की जरे या कोई के जाय दियौ ना, अकेला घूमै है। आ कननी तो जबी त नहीं होता है, प्लेट लगा जो इधर हमरा समधिनी लग बैठा दे। समधिनी माय गीत गइयो ना। फुलाबरिया में एला भगवान। आंटी, हे भगवान, कतऽ चलि गेलै, कतऽ पहुँच गेलै? आंटी, आंटी यौ, कतऽ होतै? हे भगवान, आंटी, हे भगवान, बियाह भऽ जेतै तब मिलतै। आंटी, कतऽ छी आउ? एते बड़का फैसला अनसा केना लऽ लेलकै? कते प्यार करै छलियै हम ओकरा से, ओहो हमर साथ केहन केहन वादा छलै केने, साथ जियके साथ मरऽके कहै छलियै। चाहे कुछ भी भऽ जाए आँठी, दुनिया एनी से ओनी भऽ जाए, हम अहाँके साथ नहि छोड़ब। तब तब केना शादी करऽ मानि गेलै ओ? हे भगवान, बड़का खोजि लेली, कतऽ होतै आंटी? आंटी चल, जहिया शादी ओकर फाइनल भेलियै नी एक बेर फोन करिए नी भेटी कुछो खबर नहीं हमरा। आंटी, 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 चलू ना, अंशा के बियाह होई, चलू ना। कथी हंसा के बियाह होए है? आय हे भगवान, लेट भऽ जायत, चलू ना जल्दी। हमरा साथे न केना कह सकिए? एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगन मा शुभे हो। गाना चिरबा। शुभे होलू पापा, शुभे होलू मम्मी, शुभे होलू मम्मी, शुभे हो शुभे। एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, आजू मंगल के दिन मा शुभे हो शुभे, आजू दशरथ आंगन मा शुभे हो शुभे। शुभे होलू समधि, शुभे होलू समधिन, शुभे होलू समधिन, शुभे हो शुभे। जल्दी चलू ना आंटी, लेट भऽ हंसा के बियाह ई हंसा के मर्जी के खिलाफ होइत होते ना, बियाह हम कहियो नहीं होइत देबै। लेट भऽ जेतै। कहियो नहीं होइत देबै। आजू दशरथ आंगन मा शुभे हो शुभे, शुभे होलू समधिन, शुभे होलू समध, शुभे होलू समध, शुभे हो शुभे, आजू मंगल के दिन मास रे। लोल वाला गीत नहीं गबै छै तऽ खड़ा कैला छै। केहन सुन सुन, नाश्ता के पैकेट सब देखी ना कय गो बनलै नहीं बनलै, जो ना तो अच्छा। मौगी जकाँ खड़ा भऽ जाइए, जो ले, निकाल। हम देखने अबै छियौ काजो परोजन में। हाँ आब भऽ जेतै। भऽ नहीं जैतै, सात फेरा लिया, सात फेरो के सात बचन, प्यारी दुल्हनिया भूले ना जाना है। सात फेरो के सात बचन, प्यारी दुल्हनिया भूले ना जाना। समधिनी हाँ लगे बड़ दही खा लेने छियै, गला बैठ गेल हन। ये बाप रे बा, समधिनी बड़े मुँह चलैया। गबै छियै कि गबिते गबिते बेटी के माय छियै ने तऽ गला फँसि गेलै। फैसला केना लऽ सकैया? माला फेर कहाँ भरा भऽ गेल? हाँ, भऽ गेलै माय। ला फूल के डाली धर, एने धर बुआ के लोटा धर। धर। हाँ, घर वाला के गोर धोबऽ पड़तै, जूते पकड़ के पानी हेरा दऽ। आ ई कैला बीच में खाड़ भ गेलै? एकरे माला फेर होतै? अहाँ शान्त रहू ने, जे हम कहबै से होतै। अगर आज अंशा के शादी हो जाता है तो अपने आप के कहीं नहीं माफ कर दिया। आके जल्दी चलू ना, लेट भऽ जेतै। गोर धोबा समझी ने। जा जूता पर पानि धरी है। हाँ, गोर धोबा पड़तै समझी ने। आरती दियौ ने, आरती देखतै। लू अंशा। समय तऽ अहाँके आरती नहि देखै ने है। केहन बात बोलै छी। देखाबा। आठी हमरो नहीं बुझल छल अंशा के बियाह आइ गेल। ले बौआ, ले माला धर, पकड़ पकड़ पकड़। हाँ गई गई, ढंगो नहीं है, केना गिरा देलियै माला? है तऽ अहाँके बड़ ढंग है। तब की माला शुभ- शुभ माला जे है से बढ़िया सा सबसे पहिले लड़का पहिरेतै लड़की के, आ तब बेटी तो पहिरबिहे, बुझलही? ऐ तो क्या छौ? का करियै? My, ई कैला एलै? है काकी है, जबरदस्ती तू अंशा के बियाह केला एकरा से करबै छी? अंशा तो प्यार करी एकरा से नहीं। है प्यार करै छै, बड़ प्यार करै है। बेटी से पूछा दियौ। ओए अठीबा, ये ला तऽ ककरो बेटी के बियाह भऽ रहल ये से नीक बात नहीं हो, बुझली नहीं? हटो। समधिनी, अहाँ यहाँ बेइज्जती करे ला बोलेली ग? ई के हमरा बेटा के शादी रोकऽ वाला? समधिनी, अहाँ शांत रहू। हमरो देह में आगि लागल है, एकरा से हम बतियाइ छी ना। देखू, अंशा हमर है, हमे कैसे प्यार करै छियै, हम कैसे शादी करबै। हमार दुल्हन के बीच में हाँ सब दीवार नहीं बनी। दीवार बोले हो, जब तोरा से प्यार करे छलो तो तोरा से शादी कर तोरे, हमरा से केला कर को हैं? अंशा तू कुछ बोल ना, तो अपन जिंदगी तो अपने बर्बाद कर छे। तू तो आठी से प्यार कर छी नहीं, तू एकरा से केला बियाह कर छी? तो बाजा वाला के तो दादी बनाएले हा। काकी तो अपन बेटी के जिंदगी तो अपने नहीं खराब करे काकी, घर लगे छी। चुपे चापे निकल जो, अखनी हमरा बेटी के बियाह में जब बाधा के ले तब पूछ ले। My, मारू ना एकरा। अगर अंशा के बियाह करे के नहीं रहती ओकरा जोरे तो उ बचतिए नहीं। अंशा से एक बार हम पूछी छी, अंशा तोरा बियाह करे के मन हौ? अंशा तू कुछ बाज ना। नहीं बचता। तोरा आँख रे छे रे, ए हीरो बने ले लगा हम बेटा के शादी रोकेला? हो देबी कि नहीं हो देबी? तोरा बेटा के बियाह है? ए जबरदस्ती से बियाह कराबै छी। तोर बेटा के खुश रहतौ? हमरा अंशा कहियो खुश रहतै? माय, एकरा भगबू ना एला सँ। सुन, दवाई जे घाव पर लगेबै तब एकर मन ठीक होतै बेटी। है बेटी वाली, जब यहाँ के बेटी को ना गड़बड़ नहीं कइने हतै, वह ना चलि हेतै। आय अपना बेटी से एक बेर पूछू ना। ठीक है, हम पूछै छी।